नहर नहर, नानी गांव जा रहा हूँ, नानी गांव जा रहा हूँ। आगे है जौनपुर, पीछे है सोनपुर, बीचे में है नहर नहर, नानी गांव जा रहा हूँ। हे भगवान, ई ठंडीमे हमर घरवला हमरा भगा देलकै। आइ तैलियै अपन नैहरा, नैहरोमे हमर भौजाइ सब भगा देलक। हमर जे एगो बाप यऽ घुंघरू सेठ नाम छै, लेकिन पियकरा एक नम्बरके छै, दारू पी कऽ टुल भेल रहै छै। अखनी बाप ठीक ठाक रहतियै तऽ हमरा देखतियै ने। नहि से छै, नहि बाप छै, नहि माय छै। की करबै भगवान, एहि ठण्डीमे हमरा उठा लियौ। कोइ नहि यऽ हमरा, नहि घरके भेलू, नहि घाटके भेलू, कोइ नहि यऽ। हमरा उठा लियौ भगवान। एहि कते दूर जे छै से जाइत एना करै छै, खेते खेते चलि जाइ छै। कते दूर हमर नानी गाँव छै से नहि जानि। आ जाड़ से लागि रहल यऽ, एहि ठण्डीमे चलि जाइ छी जल्दी एहि दऽ कऽ। बाप रे बाप, कते नीक लागै छै। हम कते दिनके बाद जे छै से नानी गाँव जाइ छियै। आ नानी गाँव जाइ छियै तऽ सबसँ नाना नानी मामी सब मौसी आर सब सबसँ मिलबै। आरामसँ एहि दऽ कऽ सीधा जा रहल छियै। की करबै के दाइ, के दाइ, ई के छियै? आ ई तऽ आगेमे लारके टाल पड़ि गेलै। तऽ के के छियै अहाँ ये? बाप रे बाप, अहाँ छी? के छियै? ये हम ललमुनिया छियै, गाँव के जे छै से नतनी भेलियै। हमर ई नानी गाँव भेलै। अहाँके नानी गाम? हाँ। अहाँ हमर बाप गाम छियै, हम सपना छियै। ई सुंदरपुर भेलै, सुंदरपुर हमर नानी गाँव भेलै। ये अहाँ कथी भेलियै? उठियौ तऽ, उठू नहि ये। नहि नहि, ठंडी लागै छै, मरि जेबै ठंडी गे मे। मैं ये एहि जाड़ में लोक जे छै से भरि देह लोकके कपड़ा लत्ता ओढ़ने रहै छै। आँय, हम देखै छियै ओढ़बो केलियै हन आओर कपड़ा लत्ता जे छै से बान्हिओ कऽ लऽ कऽ हल्ला नहि करी, हमर भौजाइ सुनतै तऽ हमरा मारि देतै। केकर बेटी छी दाइ तू? हम एने आबऽ तऽ एने। घुंघरू सेठ के बेटी छियै। अच्छा, ओ घुंघरू जे नाना छै ओकरे बेटी गै? मे दाइ गे, आ तोहर जे छै से मामा सब? मामा छै बाहरमे आ हमर मामी बड़ा अथी गजन करैया। दाइ गे दाइ, केहन आदमी छै गे। तोरा जे छै से एना नहि करैके चाही। आँय, तोहर जे छै से कोइ एतऽ नहि, बाहरमे छै। आ घरवला की भेलो? तऽ ससुरारिमे किया नहि रहै छी? हमर घरवला भगा देलकै हमरा। कहै छै कि तू पसन्द नहि छी, कार छी। हमरा लाति मारि कऽ भगा देलकै। एगो दोसर दिल्ली वाली छोड़ीके लाबलकै बियाह करि कऽ। हमर बाप तऽ होशेमे नहि रहै छै जे केसो फौजदारी करतै। एहि ठण्डीमे हमरा निकालि देलक आ तब एतऽ हाय, अयलहुँ सब दिन के नहरा। बेौरा रहि गेलै गे। गे, हम आर छोट रहियै ने तऽ अहिना देखियै नाना के पिए। हम आर कहबो करियै, हौ किया बेच? बाप रे, एक बेर तऽ पियत पियत चलि गेल रहै हमरा ससुरारि। तते सब एकदम कुत्ता बनल रहै ओकरा खेहारलकै। ओहिसँ कतहु जाइ छै तऽ कतऽ छौ तोहर बाप? हमर बाप पता नहि कतऽ छै, नहि छै, 2 दिन पर घरो नहि आबै छै। घरमे के सब छौ दाइ तोरा? घरमे हमर भौजी छै। भौजी छै? हँ। आँय, चल तऽ, चल तऽ हम कहिए ग। बाप रे बाप, हम जायब गे, हमरा तऽ जल्दी जे छै से जाइके रहै, लेकिन चल पहिले तोर अपना अङ्गना चल। अहाँके अगर छियै। कोइ टोलमे छौ तोहर अङ्गनो हम भुला गेली बहुते दिन नानी गाँव। अहाँके नहि हम चिन्हलहुँ। हम छियै ललमुनिया आ हम भेलियै जे छै से ओ फुद्दन नहि छलै? हँ। फुदनेके बेटी भेलियै आ ओ जे पदुआ छै से हमर मामा भेलै। हँ, तकरा हम हम नानी गाँव एलियै हँ। हमर घर भेलै से अहाँके ओतऽ घिबाही नहि छौ, ततऽ भेलै हमर। आँय, हम बेदरे रहियै ने, हम नहि ने जानै छियै अहाँ सब। हम तें ने तोरा चिन्हलियौ। भऽ सकै छै तऽ अपना मायके कोरे आरमे हेबही। आगे दाइ, तऽ कथी भेलो रहे तोरा? माय जे छै से मरि गेलो गे? मायके ठंडी लागि गेलै रहै ने, ठंडीमे मरि गेलै हमर माय। आब हमहूँ ठंडी लागतै, हमहूँ ठंडीमे मरि जेबै। गे, एहन बात नहि कर गे। केहन तोहर छौ गे? आँय, एना नहि भाय भौजाइके करैके छै। हम तऽ जाइ छियै, कहबै, आइये मामी, अहाँ केहन छियै? आँय, अहाँके तऽ जे छै से नामी होके चाही। ई कोन जे छै से अहाँ ई ठंडामे भगने अथी ननैदके घरसँ बेघर केलियै? आँय, हमरा लए कऽ नहि जाउ, हमर भौजाइ बड़ी जल्लाद छै। जो हमरा मारिसँ बचल रहियै ठंडीमे, हमरा ई मारि मारि कऽ हाथ दाइ तोड़ि गे देतै। गे धौ, एना नहि अथी कर एना। गे आदमी सब बढ़ि कऽ छै गे। मे हमरा आरके नहि यऽ बेटी, आइ हमरा आरके नहि यऽ सबटा। बाप रे, ततेक सुनू ने। नीक रहै छै ननैद भौजाइमे मेल सुनू ने। से पूछै लागि नहि। हँ, एहि ठंडीमे ओहि लारमे नीक रहै बचल रहियै ठण्डीसँ अगर ओहि ठण्डीसँ निकलि गेलियै तऽ हमरा बहुते कप कप दाइ अगर एना में ठंडी में जे मरि जइमे तऽ ओकरा की बिगड़तै गे भाय भौजाइ तऽ के तऽ ओहिना ननद जे छै से रहै छै भौजाइ के जान पर जे कखन छै भौज लेकिन एक औरत के कदर औरत बुझै छै आँय? ओकरो बुझै के चाही जे हमर ननद आइ बेटी दाखिल हैत एना नहि करे के चाही सुनू ने। चल ने हमरा ससुरारिमे सब दुख देलक एहि ठण्डी महिना हमरा मारि पीट कऽ मारि पीट कऽ उछन्नर करि कऽ भगा देलक कहलियै असरा छै नहिरा बाप यऽ जिन्दा बाप अपने बेहोश रहैया जिन्दोमे मरल रहैया आइ हमर माय रहतू ए गे दाइ किया नीक घर में तोरा बियाह नहि भेलो जे एहन बियाह कऽ देलको जे आइ की करबै? देखी तऽ आइ घर से हमर बेघर बाप पिया करा हमर ससुरारिसँ अथी लेने रहै उधारी पैसा बुझलियै हमरा बेच देलकै गाय दाय के दाय ए गे लड़के वाला से तोहर बाप पैसा लेने रहो है हमरा तऽ भेटतै नाना तऽ कहबै चारि लोया थूक दऽ देबै ई सब दिन का बेउरा रहिए गेलै घुंघरू नाना एना नहि करे के चाही ओ नहि छै जुआ हाँ हाँ जुआमे हारि गेल रहै गाय हमरा माय गे माय नामो कहै छै बेटी बेच्चा आय बेटी के जे छै से बहु बेटी के जुआ में हेर देला गे ठीक ओकरा गे कोनो माय गे। फिकर नहि अहिना हमर मायके ठण्डीमे गजन हमर करैत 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 गजन ठंडी में मरि गेल इलाज बाती हमर माय के नहीं करलक ई बाप नहीं छियै शराप छियै हमर हमरा घर के। बुझाइ पड़त तोहर बापे के करनी देख कऽ तोहर भौजाइयो के मति बदलि गेल हो आ तोहर भौजाइयो एना तोरा गंजन करै छौ लेकिन ओकरा तऽ सोचे के चाही जे बाप बेचारी के करै छै करै छै घर वाला ओहन भऽ गेलै एगो भौजाइ होइ छै जे माय के फर्ज आब निभाबै छै घरवला घरवला नहि छै हमर ससुरारि ससुरारि नहि छै कुछो नहि छै आब हमरा लग शमशान घाट छै है। सुनू ने हमरा जाय दियौ भने ओहिना मरि जेबै गे दाय गे तू की कहै छै गे तोरा हम केना छोड़बो गे चल कुत्ता हमरा चल तऽ। नोचि कऽ चमगादड़ जकाँ कहलियौ खा आब कते दूर तोहर घर छौ गे गे बहुत केनिया गोमे आबै छलियै हमरा ठेकानो नहि छौ लेतै। हे ओ घर देखै छियै वएह घर छै एगो एगो ईंटा चल वाला तऽ चल तऽ केहन ईंटा छै वाला के बगल में झोपड़ी जकाँ बनल यऽ हाँ वएह छियै चल ले कहै छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया आँय एना करतै गे आखिर तऽ तू वही घर के बेटी छै ने गे कि कोनो पड़ोसी के बेटी छै जेना घर से निकालि देतै गे आँय जेना तोरा करके तऽ ओकरो तऽ भाय भौजाइ करतै चल तऽ चल हम आइ कहै छी चल हेलो की कहियो फुआ गे कतऽसँ ई ठण्डी आबि गेलै किया नहि गेलियै बाप रे बाप केना कऽ लोक एहिबेर जीतै गै भगवान केहन दिन दऽ देलखिन गे माँ गे माँ गे हालत खराब लगै है बाप रे बाप गे बाल बच्चा एना नहि सब करैके ठिठुर चाही। जायत गै ये गोर लगै छी मामी खूब खुशी रहू आइए मामी हम यार नहि हम तऽ बहुत दिन पहिले अहाँके देखने रहौं हम तऽ अङ्गनो भूलि गेल रहियै ई तऽ लोक आइए ई सपना के ननैद अहाँके भेल एना अहाँ केला घर से भरल बेचारी ओहि लार के टाल में रहे नुकायल देखियौ तऽ ठंडा में कठरै छलै केहन अहाँ छी अपने दोसल्ला साल ओढ़ने छी कम्बल ओढ़ने छी सुनू ने एगो चीज हम कम्बल ओढ़ने छियै हम साल ओढ़ने छियै तऽ अहाँके डाह कैले हमरा से होइया बड दया लगैया बड धर्म सुनू, अछि सुनू। अहाँके बड अहाँ अकर हमदर्दी छियै तऽ अहाँ लऽ जाउ अपना घरे बुझलियै दाय गे आ दाय अपना घरमे आइए सुनू हमरा कले जे छै सुनू से ने। डाह हैत ये सुनू मामी ने, अपना घरमे एकरा अहाँ राखब भगिनी गाँव के छी तऽ भगिनी बनि कऽ रहल करू बुझलियै आ दादी बने के कोशिश नहि कयल करू मामी अहाँ से हम भात मांगे ला एलहुँ हन कि एगो बात कहै ला एलहुँ हन आ जे मामी एना नहि करियौ लोक देखत तऽ की कहतै आ ये ननैद लक्ष्मी घर के होइ छै जेहने अपन बेटी तेहने ननैद ननैद के ननैद नाहित रखू आइ बेचारी के माय मरि गेलै आइ घर वाला बेौरा निकलि गेलै बाप जे छै से बेौरा निकलि गेलै तेहने अहाँ कुलक्षणी नहि तेना करै तऽ छी सुनू ने बाप बियरा निकलि गेलै तऽ बाप तऽ गेल रहै जुआ खेलै लए दारू चलते आ तखन ओहिमे हारि गेलै तऽ हारि जे गेलै तऽ ओकरा हम कथी करे तऽ अपना बियाह देलकै दारूबाज से कि जकरासँ मन तकरासँ हम तऽ नहि बियाह देने छियै कि नहि से अहाँ सोचियौ ने अपना दिमागसँ जे हमरा उलहन उपरा के मामी एलियै सुनू हन अहाँ जे कहै छियै बाप एते बड़ा गलती केलकै तऽ अहाँ तऽ एगो औरत के करद औरत करै छै एगो भौजाइ रहै छै तऽ माय जगती फर्ज निभाबै छै लेकिन अहाँ तऽ एना घरसँ नहि निकालियौ बेचारी कटै छै अगर मरि हटि जेतै तऽ पतिया लिखत कि नहि हमरा किया पतिया लिखत अहाँ नहि ने जाउ अपना घरे जाउ ओकरा घरे जाउ जाउ ओकरा घरे अये, मामी आज के दिन राति काम करब नौकर सुनू जकाँ ने रहब। हमरा नहि काज करब भगवान अपना दूटा हाथ पैर देने है काज मामी सुनू अखन तऽ हम अयबे कयलहुँ हन एना हम या जाइ छलियै खेत दऽ कऽ तऽ लार के ढेर लखन अपना नानी गाँव गेबो नहि केलियनि अपना घर गेबो नहि केलियनि हमरा आरके मामा मामी देखियौ तऽ नानी सब कतेक मानै छै जखने ललमुनिया केना रहबै कतऽ रखम कतऽ हाँ तऽ उसारब सुनू ने अहाँके कहैया ललमुनिया अहाँ किछु इंद्रासने में बैठल रहू तऽ जाउ ने एहि इंद्रासन में एकरा बैठा देबै हमरा नहि चाही एहन इंद्रासन अहाँ किया लऽ कऽ एली हमरा घरे अहाँके विचार भेल कि नहि अपना अहाँ तऽ एना करै छियै भौजी गर्मी आबऽ दियौ हमरा भगा देब घर से तऽ हम चलि जायब लेकिन ठंडी में नहि भगब ठीके ने कहै रहल यऽ। कतौ एगो कोना में पड़ल रहब कुनिया बाप मारि कऽ आइ काल के हम भगा देने छलियै अइयै। आ तहन जो तऽ है है है, हमरा घर आ सुनू हम नहि रहब, कतऽ जो, जेतै गे? हम नहि अइयै, रहब। हमरा आरके भाय भौजाइ नहि छै बाप रे जखनी जाइ छै तऽ नैहरो में हमरा आरके भाय ठोन हमरा आरके भाय भौजाइ करैया अहाँके छै चलू ने हमरा साथे देखियौ हमर मामी सब हम अपने कमल और बजार खसेतै नहि है। दियौ दियौ बजार खसे आ दियौ तोरा तऽ हम किया दिअ तू दही ने लऽ कऽ तू ई दऽ दही हम किया हाँ हम जब जहिया जइबे ने बस 2 दिन रहबै 2 दिन के बाद जइबे तऽ नहि हैत ने तऽ हमरा साथ लगा देबै हमे आर तऽ एगो आदमी के भूखल छी गिरथान बनै लए एली हन से अपना जे सब दिन देखै छियै नाना नानी के दुहारि निपै छी आखि मामी जे की कहै छै भगेने अछि नानी के से नहि देखै छियै से पहिले गिरथान बनै लए हमर नानी के बात अहाँ नहि कहै छै। हमर नानी के जेहन रूप छै ने आ जेहन काम करिया जेहन नामी छै तेहन अहाँके तऽ जे छै से हेबो नहि करत। हाँ तऽ ई चार खानदान के जाउ छै ने लऽ जाउ ने तऽ खानदान के नाम फेर हमरा खानदान के नाम नहि लए करू ई पत्थर दिल के छियै दाइ कहै छै मोरे ने आ जियाबे मौसी आधी राति खियाबे उठि कऽ बासी भात बाप रे बाप नहि हेतौ तऽ चल हम अपनो जे छै मामा के नाना आर के कहै छियौ तब एकरा भंगठी आइ करै काल के भगा देने छलियै तऽ काल के हमरा घर में उठा कऽ आब हम अनलकै बोझ नहि बनेला जाब हम ई धरती के बोझ छी दाइ ठीके छै धरती के बोझ है खबरदार कथी रहै छै जाइ छी अपना मामा के कहला आ हमरा नाना आर के कहला सब आयत तकर बाद अहाँके चारि बेर थूक देब सुनू कहै छै सब पंच चलि गेलै आ बिना मोछ वाला आबि गेलै तकर पर जे पंच एतै ने ओकरा सीधे मोछ उखाड़ अच्छा देबै आइए तकर। हमरा नानी के बारे में जहाँ कहै छियै जे देखने छी निकल छै हमर नानी वाला हैत हमर नानी ई बात सुन ले तऽ झोटा पकड़ के पट्टा निकालि दे अगर कथी हम सुनू बोझ हम? छियै ने ओकरा तऽ सुनू, हमरा ओकरा। जहर दऽ दियौ हम हम जहर किया खा जहर दियौ? मरि जेब अहाँके कलेजा के संताप बाप। गे जाय गे जहर किया खैया किया खैया जहर जहर दियौ तोरा हम। सुन ना हम किया जहर दियौ तू आगि लगा ले फांसी लगा ले जहर खा ले ट्रेन में कटि जो पटरी पर सुति रह हमरा एतऽ कोनो मतलब केहन उचरी छै केहन उचरी छै कसैली छै सुन ला शरम नहि होइ छै चुगली कहाँ के हेतै अपना ससुरा से आगि लगा के आयल छी आ तहन एहिठिन आबि के एलियै ना बुझी। नानी फुटानी करै ले हैं दुहार नहीं पहिले के लाज होइ छै केहन जे छै कलमु से मुँह लगैते झाड़ू से सोर करू हाय झाड़ू मार झाड़ू से तोरो आ ओकरो दुन्नू के आबै छै हमरा नाना के लऽ के आइ तोरा हम धमकी छै नानी के जाइ छै आ झोटका पर के पट्टा निकालि तोरा नानी हमरा कथी करत कहलकै जे